जय जानकी। अपने तमाम मिथिलांचलवासी के हम जय प्रकाश झा प्रणाम करै छी और अपने सबके महत्वपूर्ण एखन एगो जानकारी दै के लेल एलहुँ हन जे लगातार देखै छलियै जानकी न्यूज पर कंट्रोवर्सी पर कंट्रोवर्सी चलि रहल छलै। लगातार किछु महीनासँ देखैत हेबै जे लगातार विवादेमे जानकी न्यूज और हम रहै छलियै हन, लेकिन ओहि विवादके एगो मुख्य जड़ छलै गाली गलौज शो, जकरा बहुत आदमी कहै छलखिन जे गाली गलौज शो मिथिलामे बंद कऽ दियौ, जाबे मिथिलामे गाली गलौज शो बंद नहि करबै ताबे हमसब अहाँके गरियाब। तऽ किछु आदमी हमरा लगातार मैसेज करै छलखिन, हुनकर सब आदमीके आदर करैत हम गाली गलौज शो मिथिलामे सेहो बंद कऽ देलियै। और बंधुवर, आब हम नीक नीक कंटेंट अपने सबके बीचमे आनि कऽ देब। हमरा चैनल पर नीक नीक कंटेंट अपने सब गोटेके भेटत। लगातार देखने हेबै जे हम नचनियाके चक्करमे फँसि गेल छलियै, जाहिके कारण सब नचनिया मिल कऽ हमरा नचबै छलै आ ओ सब प्लान बनेने छलै जे जे पी के अपने सब गोटामे घुरिया कऽ नचा कऽ राख, एकरा बाहर कतहु न्यूज बनबै लए नहि जाय दे। जकर नतीजा छलै जे लगातार हमरा संगे विवादे पर विवाद करैत गेलै, कंट्रोवर्सी पर कंट्रोवर्सीए करैत गेलै। लेकिन बंधुवर बता दी, हम सारा विवाद के खत्म कऽ देलहुँ हन, कियाकि 24 आब खत्म होबऽ जा रहल यऽ, 25 आबि रहल यऽ। तऽ हमरो जतेक पिछला विवाद छलै ओ सारा विवाद के चाहलहुँ जे खत्म भऽ जाय और धीरे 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 देख लेबै। आ आइ तक मे आधा से ज्यादा विवाद हम खत्म कऽ चुकलहुँ हन। तैं आब हम कोनो भी विवादित वीडियो अपना चैनल पर नहीं बनायब, नहि कोनो भी आदमी केओ हमरा गाइरो पढ़ता तऽ हम किनको गारि पढ़ब। मिथिलावासीसँ एके गो आग्रह जे हमहूँ संघर्ष करै छी, हमरा आशीर्वाद दिअ, हमरा आगू बढ़ाबू, हमरा मदद करू, हमरा सपोर्ट करू, हमरा विवादमे नहि घसीटू। आब हम विवादसँ परेशान भऽ चुकल छी, केस मुकदमा लड़ैत लड़ैत आब हम परेशान भऽ चुकल छी। तैं आब हमरा विवादमे नहि घसटू, केस मुकदमामे नहि घसटू। हम नीक काज करैवला व्यक्ति छी, हमरा नीक काज करऽ दिअ। केओ आदमी फोन पर हमरा टेंशन नहि दिअ, नहि गाली दिअ, नहि कोनो तरहके बात कहू, ताकि हमरो माइंड फ्री रहत तऽ हम मार्केटमे बढ़िआँसँ काज कऽ पायब। तऽ एखन अपने सबके इएह महत्वपूर्ण जानकारी दैके लेल एलहुँ हन और अपने सबसँ आशीर्वाद के अपेक्षा सेहो राखै छी जे आब हम पूरा विवाद खत्म कऽ लेलहुँ, तऽ आब अपने सब हमरा आशीर्वाद दे और हमरा चैनल के सेहो जे आदमी एखन तक सब्सक्राइब नहि केने छी ओ सब्सक्राइब कऽ लिअ, फेसबुक पर सेहो फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ लिअ, इंस्टोग्राम पर फॉलो कऽ लिअ और लगातार हमरासँ जुड़ल रहू, हमरा अपन आशीर्वाद दैत रहू, ताकि हमहूँ पूरा मेहनतसँ मिथिलामे काज करब और मिथिलाके नाम जेनाहिते एखन तक हम रोशन करैत एलहुँ हन तेनाहिते आगुओ मिथिलाके नाम रोशन करब। तऽ अपने सब रातिमे 9 बजे 8 बजे हम सेहो यूट्यूब पर लाइव आबि रहल छी, अपने सब ओतौ आबी, जुड़ी, किछु बातचीत करी और नया साल में नया शुरुआत करी। तो उम्मीद या राति में आयब और अपने सब आदमी हमरा आशीर्वाद जरूर देब। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी न्यूज।